कतऽ चलि गेलै हमर दुनू बेटी प्यास लागल शरबत कनिका पीते कल तऽ चलबो नहि करतै हमरा बुते। गे दैया मम्मी कत भेल गे दीदी कत भेल मम्मी गाय नहि कतऽ कतऽ गेल छली तू सब नहि कतऽ गेल छली तू पेट हौसते छलै कतऽ भेल पेट दुखाइ हँ नहि गे बेटी कथू नहि भेल कनिका प्यास लागल हँ पानी लग दियो मम्मी लागल कनिका भात खेलियै का खैली हम भात गे कतऽ गेल छली तू सब ओ गेल छलै लताम गाछीमे नहि जो ने केकरो बाड़ी झाड़ीमे एक तऽ लोक ओनो हमरा देख कऽ जरैया आ केकरो लताम तताम तोड़ै छी गाय राति पढ़त तब छमके लागल हमहूँ जाइत रहलियै तऽ बहिनके समझाबी ने नहि जेतौ हे मम्मी पापा गेलो झगड़ा करला झगड़ा केकरासँ सुखटीपुर वाली आंटी से कैला हमरा कहै छलै उड़हरि जो के गाय सुखटीपुर वाली आंटी आ उहे बात पापा के कहि देली ने तऽ पापा गेलै पिताके झगड़ा करऽ तू कैला कहि दै छी बापके कोनो बात तू टेंशनसँ ओहने रही हमरा कोनो बात कहिते हम मनमे धऽ लीती बापके कहै छी टेंशन भऽ जाइ हमरा नहि खा छलै से पापा पिता जेतै आब गेलै झगड़ा करती कथी होतै झगड़ा करती पहिने पी ना ना शरबत बना देना चीनी लगता चीनी धऽ दिहन खाली ओहिमे अहाँ घोरि दे कैला गेल छली ताम करबै खाय के मन कर रहलै खायके मन कर रहलै बुआ पति हाँ अभी बसते बौआ कमा फिर गिरला तुम्हारी है सार नहि बियाह करब तऽ हम जवानिएमे मरि जायब आ बियाह कऽ लेब तऽ पुतो बढ़ि जायत हमरा टेंशन गाँवके तऽ नहि बात के नर्स ओकरा सार के हम काटि देबै हम हौ कथी भेल भाई केला छै बैठल सिट डाउन कहलियो गा कथी हम बियाह करै छियो तोरा नजरमे तऽ लड़की नहिए होतो हमरा नजरमे है ओहि दुआरे कहलियो बियाह कर छी बियाह करै छी तू कथी बजै छै रे अचानक लगलो ने झटका अपन बियाह भऽ गेलो तऽ जय कमला रे तऽ हम तोरा कहै छौ नहि बियाह शादी कर पहिले कहलियौ रे भाय कमा ले हैं कमा कऽ ला आ तकर बाद बियाह कऽ ले तऽ तूहो कहले ओके भैया हम पहिले कमायब आब कथी मिर्गी चढ़ि गेलौ मिर्गी हमरा नहीं चढ़ल है देवी मनुष्य देवा सब तऽ तोरा लागल है अरे कैला ओना बजै छै रे कैला हमरा पर देवी लागत आँय? कैला नहीं बाजू बेटा जन्म नहीं लेती है घर में कुछ भेल तब न नहीं हुई है सार सब बातें नहीं बुझिया ताहिमे देवी देवताके कोन बात तू करै छै आँय? हमरा हाथके बात है सब कैला ओना बजै छै रे हमरा तू माथा नहीं दुखाबा जा तो अपना घरवाली से पूछियो हम कुछो कह देने छियो तोरा घरवाली के कथी कहि देने छी ओकरा से है जाना पूछ लिया ओकरे से कथी कह कर ते नहीं कह देती हमें आ उहे होए के चाहिए घर में सब बुझला तन सार हम घर में और उरी बिरी लगा देबी हम फेर ककरो से कान फुकवा ले ले कान फुकवा ले ले आ तू केला ने फुकबैल कान हम फुकबैबै तो अपन देह पर ने फुकबाबा सार आती उठे हो आती सार हमरा गारि पड़ै छै हमरा पूरा आती छोड़ेबो गारि एक दिन सार हम जुतिया देबो हम तन चुपचाप सार हमरा भतीजा दे छमकी गे सोना हाँ मम्मी एना केना दूभी छै कथी भेल मम्मी कनिका चल ने घुमबो फिरबो करब डॉक्टर कहने है चलो वो तो फील्ड में नहीं है कतऽ फील्ड में बड़का फील्ड है चलिए मम्मी चलो तो चल ने घरमे बैठल बैठल गोर सब फूलि गेल हमर किनके चलि जाब केना पकड़ते चल बाप रे बाप ई पेटमे बुझाइ छै तेना एते टाटा बेटा है तेना फील्डमे जाइ हेब ई एकरा सन फील्डमे कोइ घूमऽ वाला है छै हम सब बौए नहि रहे हमरा पेटमे एना एना करके बुझाइ छै नखरा तिलक से भरल है इहे एकटा है पेट में बच्चा वाली आरो दुनिया में संसार में न अलै कोरी ये बेटी बियाल तेना बेटा बियाल तऽ कते गुमान एकरा रहितै से छप्पर पर चढ़ के चलते एना एना गदाई गई के फील्ड में बौआ है आँय हमरा बुझा रूपचनमा के बहू है कथी भेलैया कोनो समस्या भेलैया गे बौआ नहीं कोनो समस्या कैला फील्ड में आयल छी बौआइ? बौआइ नहीं आयल छियै हो, डॉक्टर कहने हमरा मम्मी के चलऽ बोलऽ लागी। कैला केकरो कहै छी गे दीदी, चल अपन काम से मतलब रख ना। कनिया विशेष दिक्कत छौ तऽ चेक उक करब, बुझला? बेटा नहीं तऽ कथी भऽ गेलै, बेटी है ने तऽ ओहू के रेख देख कर, बढ़िया है, भगवान के लीला है ई सब। बेटी जते देर ओतऽ रहबी ने अपना सब तते देर ताना मार चल अइले सब। ए हे कनि तानि कऽ चल, आरामे आरामे नहीं चल, बुझला? ये दैया एहने बम कहैत रह, बम कहैत रह, कहियो नहीं पूछ के आँखि देखबा। विशेष नहीं कहबै, एना सर रूपचनमा केहन जे मारि करऽ लगतै। केना चैनो खराब भऽ गेलै। माय हाँ ले देख भेज देलकै लड़की। हाँ या ये गे माय गे, ई बुझाइ छै आँखि कान बनेने है। अरे आन्हर आओ, चश्मा पहनने है। चश्मा पहनते लड़की भाका गे ये स्टाइल या आजकल के तऽ कथी कहै छी? स्टाइल वाली करबे तऽ कथी कथी वाली करबे? ई तऽ शहरिया बुझाइ छौ। पसंद हो कि नहीं से कहना, तऽ शहरिया पहरिया बुझाइया। रे हमरा तऽ पसंद है, लेकिन ई चश्मा पहनले तै लागी हम कहै छौ आन्हरे की बेमार है। ए, चश्मा पहनने है ऊ आ गरीब तोरा। तऽ की हौ तोरा मन में, ओकरे से करबे? लड़की हमरा पसंद है तब हम तोरा देखबै लुआ। तऽ भैया के देखा दे ने एक बेर। वही सार के हम कैला देखबा जाब, वही सार के मन से हम बियाह करब ओकरा पसंद सा। तो ओकरा नहीं खोजबी जेठ भाई के? कैला गाय कैला हम खोजब, जब हम कर्जे लेब वही सार के हम खोजब कैला गाय? भंगारि उंगारि देलकी तब आय कम चालू हुई सार। तो तू अपने मन से सब चीज कर लेबे? का कहीं कर्जे खाब तो बासमती अकेला नहीं खाए, कोनो सार के हम कैला पूछब आ उछब। तो जो जे मन हो तू से कर आ लाया कनिया के हम कथी कहियो? तू राजी छे ने खाली? हाँ राजी छी हम। तो मांग चांगनी में तू सीधा माला फेर भ कहतो। अरे कनी सोनो उनो नहीं पहन कर कुछ ना है, ओनहर से बात भ गेलै, कुछ ना मिलतो। अरे सफा कुछो ना। कहै छी तो गरीब घर के बेटी कथी देते हैं? बड़ देती तो एगो चौकी देती सुतला पलंग। अरे आ घोसिन मशीन कुलूर नहीं देतो? कथी कहलिएगा? घोसिन मशीन कुलूर। कूलर कूलर के घुसा दी बुलूर में भाई, कूलर का ही है आ घोसिंग मशीन का ही वॉशिंग मशीन का ही। रे त कुछो मशीन कहै छै तब देतौ नहीं आ तोहे चोकर वॉशिंग मशीन नहीं देतौ, एगो अथी देतौ मलपुआ के मशीन, ओहिमे से दिन राति निकालिए आ खइहे। हाँ त ओहो मशीन त देतौ। हाँ, त पुओ देती, त देती खा, की? त जो लागा लकेगा। हाँ लग जाइ छै। हम बुझै छी एकर फुट्टा हमरा मजाक कर छै। पुआ के मशीन कहीं दहेज में देलकै या, हम तऽ कतौ ने जिंदगी में सुनने चले पुआ के मशीन। घोसिन तऽ देबो करै छै, कुलूर तऽ देबो करै छै, लोक सुन कपड़ा खींचै छै, किदुन करै छै, ठंडा अबै छै पानी। ए हमरा सिखबै अब, हमरा चैन खराब भऽ गेलै, अपने केना के खराब कऽ देलकै, आब केना लगतै? आब बहुते ढौआ लेतै, देखै छी एहिमे नहि सटै छै। के तू खाइ नहीं गोर सब बुझाइ आब सटकली ना ऐसे आराम। सोना हाँ पापा कथी कहै छै बेटी? मम्मी काल्हि छी बुलाब घूमै छी कनिका। दिमाग नाम के चीज नहीं है क्या? कथी भेलै से? अथी आउ तऽ अहाँके राइतो समझेने रही ने कि हम जान है तब अहाँके लिए बाहर निकले छी। 10 को एक गलत नजर है, अपन टोल कते खराब है से अहाँके था है ना? कथी भऽ गेलै तऽ हमरा तो गांव समाज टोला के लोग अपना घर के लोग कोई हमरा बच्चा से खुश नहीं है, तऽ केकरो नजरे लागि जेतै तऽ कथी भऽ जेतै? चुपू, एहन बात नहीं बाजू। दुनिया के नहीं नीक लगतै तऽ हमरो नहीं नीक लागत हैं? हमर बेटिए लक्ष्मीनिया है, सब बेटी हमर लक्ष्मीनिया है, बुझली ने? दुनिया कथी बजे नहीं बजे ओकरा बात में छोड़ दियौ। ले बौआ जाओ, मम्मी के लऽ के जाओ तऽ घरे चलि जाओ, बाहर नहीं निकलब से कहि दै छी। बाहर निकलब आ दोसर तेसर तऽ एहने हेपत एहने बोलत तऽ सबके बात के जवाब देने घुरबै। लोग तऽ चाहे टेंशन से मरि जाओ, पगला जाओ, लोग के कथी जेतै? अबे हो हो अच्छा कत में छी सुना तो एगो बात। कथी है? सुझाई हो रे सुझाई बोल ना तू। देखत है ये करा रुका न कते धर पर आए लगला तहूँ कि ने। अरे कथी देखबिस तू हमरा? देखबी छियै, रुका ना, कहिए देबो त केना देखबा। ये देखो ता के नहीं देखा मैं। ये तो छौरी है। छौरी? हाँ हाँ। के नहीं देखा मैं से खाली कहो ना। दूर ननी मन हो छपरी लगी छु। भाई ला मोबाइल। दिल्ली ने बियाह करे वाला छली हम एकरा से। तू एकरा से बियाह करबी? त केकरा से? रे गदा बियाह करबे त सुंदर लड़की से करबे ना। ई त पूरा छपरी लगी छु, देखी मुकान एहन लगी छै, एना कोई फोटो खिंचल की देखे में एक नंबर बंदरी लगी छौ। बुझ गेली, बुझ गेली हम। मॉडल जमाना के लड़की तू सब नहीं देखने छा। जा जा जा। अरे हम त जेबे करब। गधा कहाँ के रुका लेलका तई में कहिएबे कि जा जा। बंदरी लगी सार अपने लगी या बंदरा। सार हम नहीं देखेबे आप केकरो, एहने दू चार गो के देखा देब त सार मने हट जात एकरा पर से। सार छपरी रहो चाहे सम पापड़ी रहो, हमरा लागी बड़ बढ़िया। ए चल आइला तंदेली काका। जे बुढ़िया गे तू कनका बेसी नहीं बोलै छै। चुप लगे ने ओखन से हंसुआ हम जे कैला ओना करै छी धिया पुता के my. आ धिया पुता हमरा मुंह लागल जवाब दे। एहन कहीं धिया पुता भेलैया? एहन धिया पुता के चूल्ही में नहीं घुसिया दे। तू हट ने, हट ने गे मम्मी, एकरा हंसुआ छीन के एकरा आंखि भोंक दे। गए देखी त, देखी त ये my कैला ना करै छी देखी गए। आई हम मरबी की बुढ़िया मर, तू हम मर गए। आई मर ये my छोड़ दे ना धिया, नहीं छोड़बै, नहीं छोड़बै। देखी त ये ये हाथ के दे दे, ये ये हाथ के दे दे, ये my ये हाथ के दे बेटी की ये बेटी हौ रक्षनिया से नहीं कहै छी। गे दादी छोड़ दे, हमरा कहै छै छोड़बो कैला, छोड़बो कैला। हमरा बुझाइ छै कमजोर बुढ़िया तीनू के आ पेट में हम टेकरो अही हंसुआ लऽ के जरमैच देबौ। हमरा चिन्है नहि छै तू। तू रुक बुढ़िया रुक। हाँ, रुक ले छियौ। के छोड़ ना, के छोड़ गाय बाबू ई मां अना भूखन से हंसुआ नहि दै छियौ। ई कर फुट्टी निर्लज्जी बेलज्जी हमरा से लग जाब। अखन ते हम सबके नहि निकालि देलियौ तऽ फेर की हमरे नाम हम अथी हमरा ई सोहाय हेबा नहि कैला हमरा ई घर में लऽ आयली चौरा की जाने गेली हमरा मूड़ी पर तांडव करऽ लागी। कर फुट्टा हम अपना अर्जुनमा बेटा के बियाह करब ने, ओहि पुतोह के हम रानी बना के हम रखबै, महारानी बना के सजा के फूल लऽ के। एकरा तीनू माझी के झटिया में बढ़नी लऽ लऽ के से पूरा टोल देखतै कि हमरा कहैया नंगती ने, तकरा तऽ हम हंसुआ लऽ के हम रेत देबै। गे दैया देखा दी केना के चलै छलै। हैं के रूपचनमा के घर वाली ओकर घर वाली। हाँ देख रे केना ये केना चली करने। हाँ ये ना ये ना ये ना ना जना तोरा पेट में बच्चे नहीं रहो तो कते निकल ना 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 चल। हां के दिया गे टोल के देखबित रही बकी ओकरा जे बेटा जे रहते कहूं। हां तो टोल पड़ोस में याग लगैत याग ओहि द्वारे नहीं भेल है की छोड़ दोसर के चाचा। हमरा मन खटकैया बुझले जे हमरा बेटा के कोनो समस्या भ गेलै जनकपुर में कि केना। हमरा बेटा के कौन समस्या पड़त है? हमर बेटा, हमर बेटा, हमरा बेटा के देख के समस्या भाग जाय है। हाँ से तो भाग जाय है। जे अच्छा के नाना देने है जंतर तो यह से तो कुछो नहीं, खाली मन घबराइए हमरा। मन नहीं घबरो कोरी बा, शुभ शुभ बोलू। हम केला मन घबराइब गए। अथी भैंसी के अथी देलिए के सन the देने छी हुसैन के, गुंडा हुसैन के देलिए खाए लगी। बाबू my बाप तो दूरे पो है। प्यार तुम्ही से किया है मैंने दिल भी तुम्हें। बोला भी बाप बोला भी my जमा जमा रे कद भेलो रे अचानक कला चल एली देवाल तरफ लिया क्या दैया देवाल तरफ लिया कद भेलो से हमरा पुते अब हॉस्टल में नहीं होतो रह बड मारे है भले अहियन नाम लिखा दा अहियन पढ़बे। देखी तो दिमाग नहीं हमरा हैं रे मास्टर मारते तो भाग जेतै त केना पढ़बी तू? केना पढ़बै अइये जेना पढ़ती तेहने पढ़बै। अरे जनकपुर नहीं पढ़बी तो? नहीं पढ़बे हम जनकपुर ने पाइप लगा मारी होइहन। अरे तो कुछो गलत कर थबी तब ने पाइप लगा अपने मारे मास्टर बा पाइप लगा मार देतै। कोनो गलत नहीं, टॉयलेट ने पानी नहीं हेरेली टॉयलेट का कतई लागी। देखी देखी हमरे जी का यो दथै कर फुट्टा के आइ रे आ उ गलती नहीं भेलै आइ हग दथी एक चौथ ऊपरे में मास्टरवा लगी छोड़ दे चीज साफ कर दे उ पानी देते ओइ में टॉयलेट में। ये ते लागी हमरा बेटा के मारतै हैं? नहीं गोर लगतौ मोर तू चटिया दे तू जे भी गार्जियन होइए तो। रे बेटा क्यों मन में आई जा पढ़बी तू? हाँ मम्मी, हम अही जा पढ़बो, आप कतौ नहीं जेबो पढ़ लिख, अहियन पढ़बो हम। अहू जब पढ़ै छै त महीना में 4 दिन त छुट्टिया में रहै छै। अहिया कैला पढ़ता? हाँ जनकपुर भेज, हमरा टोल में कते इज्जत है, हम सब लची छीट देने जे हमर बेटा जनकपुर पढ़े, बढ़िया है, नीक है, पढ़ के एतै, शादी विवाह करतै, हमरा बेटा एकरा बेटे होतै। देखी त हे ओइ हॉस्टल में रही त केहन चिकन गोरा उरा गेल है, ओते नीक है, आया रही के प्रति सब कार्य होतै, नर नर करतै दोसर छड़ा जरे। हां गे मम्मी गे, हम अही जा पढ़बो, पापा के कही। रे बेटा तू हमरा नहीं बुझै छी, ओए पढ़बे त नीमन शिक्षा मिलता, ओइ गांव घर में देख छी पढ़ाई लिखाई नीमन नहीं होय है। देख बेसी हमरा दिमाग खराब करबे त हम घर छोड़ के चल जेबो। लेकिन जनकपुर नहीं पढ़बी? नहीं। अहिया पढ़बी? हां। अरे ये बढ़िया पढ़ाई नहीं होय है गांव घर में, मास्टरबा पढ़ेबते पढ़ेबते सुइत रहै है। मास्टर सुइत रहती त हमहू सुइत रहबै कि हम पढ़बै? हम गई हम कुछो नहीं बजबो, गई गई जो हमरा गरम लागि गेल गमाइ गमाइ। देखै छी बाप के टेंशन भ गेलो जे कहियो बाप से कर न। टेंशन उंशन भेलो त हम कुछो न जानछी, हमहू चल जाइब। देखते रे बरे ओहन बात नहीं बाज, प्यार दुलार से तोरा हम पोसलियो, आय आ तू एना बजबे त हम केकरा धके रहब से कहता? हमर बात तू सब केला नहीं बुझै छी? बुझबो बात के, तोहर बात केला नहीं बुझबो, सब बात बुझ। चल पहिले खाना खा ले, नंबर भ गेलै ना, आब त अपना मर्जी से चलबे।